आबे में कोनो किसी को दिक्कत नहीं ने भेल अपने के? नहि नहि, कथी के दिक्कत रहतै? हम सब एकदम गाड़ी पकड़लहुँ हँ की, आ सब गोटा एके बेर एलहुँ हँ। अरे लड़की के पहिले देख लिअ, तकरा बाद बात फाइनल कऽ नहीं, देबै। अपने से बढ़िया केलहुँ, बुझलहुँ कि ने? हाँ। देखियौ, या घर भेल। हाँ, घर तऽ बड़ा सारा सुंदर। चीज। नहि, बड़ा सुंदर। सुंदर, नहीं, नहीं। अयौ, इम्हर कनिया भेलै, या छै हमर बचिया जकर ए नमस्ते। शादी करबा के। नमस्कार। हाँ। गोर लगली बुआ के सबके। लागली, गोर लागली। बात विचार अपने हिसाब से करबाक छै, बुझलियै ने? अच्छा। बेसी लेन देन वाला में नहि, आ खाली मोन बढ़ा दै छै, अहाँ सनका दै छै से नहि, नहि नहि, ओना काज। सब नहि। जगह काम बिगाड़ि के धऽ दै एको छै। रुपया दही नहि देबौ। हिसाबे से, हाँ। लड़की जे छै, लड़की देखऽ में बड़ बढ़िया। हाँ हाँ से तऽ देखलहुँ। आ बात कऽ लै छी, भऽ जेतै तऽ ठीक। हाँ हाँ ठीके ठीके छै, कऽ लियौ। हाँ? माल जात ने। सुनू ने, कहलियै जे देखू, हमर जे बेटी छै, मतलब दर दुनिया में एके गो बेटी, ने बेटा ने कोई ने कोई, एके गो बेटी, बुझलियै? हाँ, हाँ। तऽ बड़ा नीक से हमसब पढ़ेलहुँ लिखेलहुँ, सारा चीज बड़ा पाइ लगानी कऽ आ के। देखल जाओ, धिया पुता के पोसऽ में तऽ ओहिना होइ छै ने। जी। हैं, खने पोसै है, कपड़ा किनै है, लत्ता किनै है, पढ़बै है, लिखबै है, आ तखन बच्चा के बियाह करै है ने। हैं, बच्चो में तऽ हमरो लड़का में तऽ बहुते खर्चा भेल। आ सुनल जाउ ने। हाँ। हाँ, सुनली अहूँके बड़ नाम सुनने छी हम अपने। कहानी एखनो नाच में काज करै छियै? नहि, बहुते दिन पहिले छोड़ि देलियै। अच्छा अच्छा, ठीक। नाच में पहिले करै छलियै। जी। नाच में करै छलियै, बड़का बड़का रोल पार्ट सब खेलाइ छलियै। अच्छा अच्छा, बढ़िए बात छै। कहलहुँ देखियौ, इएह छै हमर बचिया। ए बौआ। इएह छी। के तोहर नाम कथी हौ? हमर नाम इशिका है। इशिका? हाँ। बड नीक नाम। हाँ, बड़ बढ़िया नाम। आ पढ़ने कतेक छ? हाँ। हाँ। बीए पास। बीए पास। ए, के पढ़ रे हमरा भतीजा के तऽ हाँ। बुझू बाजी जीतले। हाँ, देखियौ हे। बड़ बढ़िया भेल। साहब, जे पूछे के ये जे जेना जे छै, कमी बेसी जे छै, इएह छै। अभी देख लिअ, पूछि लिअ, तकर बाद बात विचार अगाड़ी कयल जेतै। अगाड़ी तऽ अगाड़िए, एक बेर पुछलियै नाम, कहलकै इशिका। आब हम यादे भऽ जाइ छै हमरा, कतहु केओ गीत गबै छै तऽ याद भऽ जाइ छै, हाँ, हाँ। कतहु केओ नाम से कहै छै तऽ अपने याद भऽ जाइ बात छै, बुझले बात छै। छै। हँ हाँ। तऽ ताहि दुआरे कहलियै जे खर्चा बर्चा कते की केना देबै। सुनू। हाँ। एना नहि होइ छै कुटुमैती यौ। तऽ केना होइ छै? हमर लड़की के अहाँ देखलियै, हम अहाँके लड़का के पहिले देखब, तकरा बाद बात विचार करब। हँ। हँ। लड़का के देखबै? हँ तब। जा तऽ आँखिमे कोनो कथी भेलै अहाँके? लड़का तऽ स्वयं भगवान जकाँ छै। भगवान जकाँ छै? हाँ। अयो देखबा पड़लै लड़का के। हम अबै छी रे काल्हि, अहाँके लड़का के देखब। काल्हि किया, लड़का ओहिठाम उपस्थित है। मरके छै लड़का, कहाँ देखै? लड़का के नहि देखै छियै? ई छी? नहि नहि, ओ हमर भतीजा नहि भेलै। नहि, ई छी नहि, ई छी नहि। ओ काका भेलै। लड़का के उमर ये देखबै तब। और लड़का साक्षात बैस कऽ देख रहल है। हे ई यौ। हाँ। हे बाबा, उठा हमरे दा। करबे एना से बियाह, हमरे करबो। ए, ना कते नीक हमर भतीजा यौ है। मर्दे, इएह छी अहाँके लड़का? हाँ यौ, की कहू, पढ़ऽ में से टाइले। भैया सुनू। 5 बीघा खेत एकरा माथ पर छै। ठीक छै, हमरा 10 बीघा छै तऽ नहि दिक्कत छै। हाँ। ई 25 ग्राम के लड़का लऽ कऽ हमर 2 किलो के दैया में जे बियाह करै छै, शोभा दैये अहाँके? ऐ यौ, बियाह शादी कथी लए कहै छै? आ कते के जे लड़किए एतनी टा के रहै छै आ लड़का एतनी टा के रहै छै तऽ गुंजाइश होइ छै कि नहि होइ छै? भैया नियान हट ना, देखियौ तऽ। नहीं, ए, यौ, एकटा बात बता दिअ। की? छोट लड़का के बियाह नहीं हुए। सएह तऽ। ए हुए तऽ हमर बेटी छै यौ, भगलक ने, भगलक ने, अरे भगलक ने। एहन जे हम कथी बियाह तऽ हमरा भाय के, हमरा भाय में कथी के कमी है? ए, अहाँ की बुझै छियै? हमरा भाय में कथी अहाँ के कमी बुझै है? की छियै? हमर भाय पूरा काम कल है, कोदार काम कम करै है। छै, ई जे ई बंठा से के करत बियाह? एगो दम देखा दे तऽ हमर भाय कहले। लाज शरम कुछ देखा दे, देखा दे। अच्छा। देखिए देखिए, संस्कार एकर इएह देखी छै। देखी गे, एकरा एहन बॉडी लागे ओकरा सात ए, पुत्र के जन्म। चुप अहाँ सब, हे चुप। ए तोरा बड्डी हो तऽ पूरा तोरा हम तऽ ढोंगा फोड़े ले रखबो, जो घरे में फोड़िए, भगला कि ए, तोरा घरे जे हतो ओकर मतलब ई ए नहि। बस इस तरह नहीं तऽ हमर तर बता दे, बुझलिए कि नहि? शाम देखबै जे बैठ बैठ बियाह कऽ कऽ नहीं हेतै बियाह। हम जा जा, हमर घर से निकल जा, जा जा, निकल। ए अखन तऽ भाय का कहीं के लात अहाँके कहीं कोई तऽ हमर दरवाजा से निकल तब जाइयो, जाओ। यौ, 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 आनंद। ए कर दे, ए भागा जा। अरे भाई फटा फटा बढ़िया बढ़िया समाज लड़ पर मार। चलो। गे ओना ओना करै छै हैं, ओना धधा एहो कला घर वाला हैं। ए ए ए बुढ़ौला, तोरा दिया, तोरा सात खानदान कम घर में हगबर के मार मार बढ़िया से। हैं, अरे छोड़ छोड़ गे, छोड़ गे, छोड़ लेकिन छोड़ नहीं हो। बियाह कर के हमरा भाई के खाए के हैं, बैठो। आइए, छोड़ू अहाँ। देखी चलू तऽ तऽ। मार मार चलू मार। सार के हम आ तोरा कहै छौ ओना जे करै छै से हमरा एकदम मार मार बढ़िया से। मार मार के धिया पुता कही के हमरा भाई के कथी में कमी आ गए के भैया डाही कही के ये को अति आदमी छै ह आय बियाह करने में पहले तो देखने रही सार भगला मसलवा के छोड़ने दही एक दिन अभिया दाढ़ी पर छछारी काट दी है आ ई मोच पर छोच का दी है बंगा पोता कहीं के कही तो केना हमरा भाई के दूसैया मौगी सरकार पर छी मौगी तो मौगी संगे गाहने पर तो छह मौगी तो मौगी संगे गाहने पर हो गए आय कनिया बाप सर के मारबे कर सरबा के हाँ मारे कर कर मार तो मारे कर ये मारबे करेगा मारू हम ला शरम से धोखा से चढ़ा रखने गए गसाई के कत चढ़ाई ने छगा सारी बचर के चूरा कूट देबे मरना के धिया पुता कहीं के चल चल छोड़ मार दियो मार दियो कैला मार देबी मारिए देबो। कमाई खाय रे बढ़िया हैं कमाई खाय एकर जना कमाई खा बंगा आब मुंह फोड़ देबो, तीने हमरा के तो मारबे तुम की करला बजेले हक तुमरा गाड़ी सुनला बजेले मुंह जान निकल जो कथले निकलतै तोरा भाई के खाय ला छिया देख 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 केना कहै सौ तिल गए ग तोरा घर वाला के हम तिल धारे छिया तिल कुछ खाने छिया हैं तेहर घर वाला के पचने से चढ़वा के चढ़वा कर लुठाई एक नंबर के हो हे, वकील के हम- हे हमरा ने चिल्ला से बुझला चार हुरा के मार देबो तोरा तीने मारबा है हैं देख कोन बैठ के के धिया पुता हमरा मारे मार लटा लटा छोड़ अरे सार के तोरा घुनाठी लगतो गे क्या घून लगतो वही लाठी ने हमरा भाई के जना मारे छै तना हैं तोरा से लाज शरम सब नहीं हाथ ए, कर चल कुटुम जा के ना। मैं कथी कथी चल जा ना। गधा कर भी तू तो बाजबो नहीं कर हैं नहीं गे, गाय सन के मुंह लगा देबे हमरा घर में पुतहुआ बन के झगड़ा करला नहीं आयल छी या अहाँ के घर बना के हम चार भाई के अंदर बंगा ए सार एक नंबर के हमरा भाई के मन कुटमैती करला आयल लिया कथी में कमी है गए एते हमर बॉडी है एते मोट मोट जांग है सुंदर है कथी भाई देखू कथी अहाँ के पहिले पहिले पूरा क के आउ तकर बाद बियाह कराओ आधे में केना छोड़ देना के ई गे ये केहन छै देखो तो कोन तार गाछ से बियाह होइ छै जब बंठा कहबे तऽ बंठा के बहु बना देबो बंठा से सेनुरा देबो बहुत सेनुरी कहीं के चल चल या नहीं चल मरना के धिया पुता कहीं के कहे तक गेल छलै कुटमैती करऽ लागिए केहन है बंघा पोता बजा लेलक हमरा 17 रंग के बेइज्जती करैया ए रे सार हमरा घर हमरा घर पर बे ए, वकील के हम तीक पकड़ कर अखने हम तीक पकड़ के लीक सुरे रहले तऽ फेंक की भगले। बाबू बजैया। तोरा मिल के ओकरा ओकरा उठा के पटा आवाज ओकरा आवाज केना सार उठा ओकरा केना उठा नहीं ओकरा अरे तू झगड़ा करो जे दम हो तऽ हमरा कर ना हमरा कर ना देखी ला सात पुस्ता दे दै छियै ओकरा चिन्हबे ने करै छी लस्सा नून है पकड़तो तऽ सात पुस्ता के गार पड़े तो गे माय गे गे दैया गे दैया गे माय गे माय गे माय गे माय गे दैया गे गे रे निर्लज्जा रे निर्वंश रे गे दैया गे माय गे गे माय गे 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 हमरा भाई के बियाह ससुर के ना करी गए कैला आएगा धाधा हे गए अपने आएगा धाधा हे बोंगा पोता हैं कही तऽ केना है कनमुता के धिया पुता कान में मुच देतौ एतनी टा छौड़ा रे रे केना के मार ले ह रे रे केना के लाज शरम नहीं रे निर्लज्जा रे लाज शरम नहीं है हैं चल भाई चल चल एकरा कुकुर के वास्ते घर नहीं हगबै एकरा मुंह में छोच कर हे सर! एकरा बाबा के करने जाके होय रे भागले ने भागले रे बोंग मारना पोता रे केना के हमरा भाई के मारले हरे ई मौगी छल के मरदा बा बाबा गदैया बढ़िया भेलो जान बचि गेलो एहन छै घर में बियाह करबै बाप रे हमर बेटी के उला पका खा बियाह तियाह नहि हेतै जरूर हटा हमरा कथी बुझा एकरा घर में बियाह करती त हमरा साउस के रुपये मिलती बजर खसुआ जबक